गेलै मौगी से नहि जान। हम ओकरा समझाबै छलियै बुझाबै छलियै कि पंडीजी पर बाबा ढोंगी सब पर कोनो पर भरोसा नहीं करे, आ तैयो मौगिया नहीं मारलक हैं, आ तैयो जाके ओकरा केकरा संगे भागि गेलै नहीं चलि गेल। एते बार बार समझाबैत बुझाबैत रहि गेली, आ तब जाके उ पंडितवा संगे बुझा भागि गेल, कतऽ गेल उड़ि गेल कि की भेल से नहि जान। हमरा तो कुछ समझ में नहीं आवे, लेकिन हमहूँ छोड़े वाला नहीं छियै, छोड़बै ने पंडितवा के। थाना पुलिस में हम हमर बहु चलि आयल नाम नाम, हमर बहु चलि आयल नाम नाम, हमर बहु चलि एलै नाम नाम। नाच नचै छै नटुआ के तरह हैं, हमर बहु चलि एलै। तोहर बहु तऽ चलि एलै, हमर बहु रहि गेलै। हैं, हमर बहु तऽ नहि कतौ गेल छल। कहाँ गेल छलै तोहर बहु? हमर बहु गेल छलै अपना नहिरा, उ कहलकै my बाबू से भेंट करे ला गेल छलू। आ देखी हमर बहु कतऽ ने कतऽ उड़ि गेलै नाम। लेकिन ओकरा छोड़बै ने बाबा के, हम केस कऽ देबै, आ ओकरा हम जेल नहीं ठकलियै तऽ हमर नाम नहि, ओकरा देखबै फांसी तक हम चढ़ेबै, उमर कैद हम करवा देबै ओकरा, छोड़बै ने हम। जेनाहिते हमर बहु के लऽ के भागल हन कन चोर उचक्का बाबा ढोंगी बाबा, ताहि दुआरे कहै कि बाबा पर कहियो भरोसा नहीं करे के चाही। सत्य के विजय हो पाप के नाश हो, सत्य के विजय हो पाप के नाश हो, सत्य के विजय हो पाप के नाश हो। बाबा गोर लगै छी, बाबा गोर लगै छी। खुश रहो। की भेलै ये त की करै छै? हमर बहु चलि एलै। कहाँ गेल छलियै? हां ये गंगा स्नान गेल छलियै, गुरु मंत्र लेलियै त गंगा स्नान करऽ पड़तै ना। आई बाबा कहाँ गेल छलै अहाँ के संगे? हमरे संगे गेल छलखिन ना। गुरु मंत्र स्नान जे करतै त जाबे डुबकी लगातै तबे मंत्र पढ़े पड़तै ओतऽ पर ना। अहाँ के की बुझायल? अरे हम तो तकनी से कहले जे बुआ हमर बहु रहि गेल, एकरे चुनालाल के बहु नहीं। भगवान हे बुझियौ अहाँ के बहु रहि गेला? नहीं, हमर बहु गेल छलै नहिरा, देखियौ चलि एलै। आ ये आधा घंटा एक घंटा ला हम चलि गेलियै गंगा स्नान करे या कोनो काजे करे चलि जैती त अहाँ के भर गांव ढिंढोरा पिटतियै कि हमर बहु रहि गेल। की करियै हम, देखै छियै गांव घर में हल्ला उठैत रहे बाबा ढोंगी बाबा सबके, चोर उचक्का बाबा सबके। अपने नीक रहब ना त ढोंगी बाबा किछ नहीं करतै। बाबा सबके अहाँ ई बात नहीं कहियौ, सब बाबा ओहने नहीं भ जाइ है। एकटा कोनो बाबा जे भ जाइ छै खराब, ओही के पाछू पाछू सबके कलंक लागि जाइ छै, सब बाबा के लोग गलत नजर से देखऽ लगै छै। एहन किछ नहीं छै। हम गंगा स्नान गेल छलियै आ यहाँ के छोड़ के हम चलि जायब? हम तऽ गुरु मंत्र लेलियै, बाबा के संग गेल छलियै गंगा स्नान कर, आब शुद्ध भऽ गेलै। बाबा हाँ, अहाँ बारे में हम बहुत उल्टा सीधा सोच लेलियै अपना मन में, हमरा से गलती भऽ गेलै बाबा, हमरा माफ कर दिया। कखनो यहाँ जे है गलत बात दिमाग में सोचबो नहीं करू, बुझलौ की नहीं? अरे की करबै, देखै छियै हमेशा टीवी पर न्यूज पर आबैत रहै अखबार पेपर सबमे जे बाबा फन्ना के साथ ओहन घटना भेलै, बाबा ओकरा साथ एहन घटना केलकै, ताहि दुआरे कनि दिक्कत भऽ जाइ, मनमे शंका भऽ जाइ है ना। की कहू रे, जखने बोरा में एकटा आलू सड़ि जाइ तऽ बुझियौ सब आलू धीरे धीरे सड़ि जाइ है, बुझलौ की नहीं? अब एकटा खराब भऽ गेलै तऽ सब बाबा खराबे भऽ जेतै ना। गलत बात दिमाग में घुसा लेलक। कहलहुँ की हाँ जे किछु फल फूल आ पाइ हिनका दक्षिणा देबऽ पड़तै तऽ साँझ खन दे अबै कि अखने देबियै? अखनी तऽ हेबो नहि करतै, आब जेबै।